ओकरा नैहरा से अबै है तऽ ओ खाइ है छमकबै है। ये कोइ देखियौ कहतै ने, माय साड़ी भेज देलकै ई ललका घी कलर के, देखू ने केहन लागै छै। बड़ चिकन चुड़ैल जकाँ लगै छै, कथी लए देहमे सटै अबै छै? जो ने, हमरा से कथी तोरा भेलै? कुल लेना देना हो। कथी भेल? अपना नहीं कमाई छी तऽ अफसोस होइए? आय हमरा तऽ नैहरा से भेजबे करी, हम तऽ छम छम करबे करबै। आदमी नहि सबके कमाइ देखाबे छियै करलै ने। बैठ कऽ खाइ छियै। कमाइ लए तऽ कमाइते छियै। दौआ देबा कालमे लोक सब कहै जे लॉकडाउन छलैया तऽ पैसा नहि है, जहिया अतै तऽ हमहूँ सुख करबै कि ओना तऽ तऽ थोड़बे ओहन रहबै। काम कैला करतै से सुख नहि करतै। हँ। आब हमर तऽ की है, हम मौगी छी, हमरा तऽ देखाबी पड़ी है, नहीं तऽ टोलबैया सब जे है धछिया ई सब हमरा देख देख के जरित रहे ओहने, बुझलियै? देख देख कऽ जरै है। एहि लए नहि कहै हौ जे गै केहन छै, अपने चिकन फटी जकाँ सजने छै आ घरवला के नौकरवा जकाँ रखने छै, ताहि लए नहि कहै हौ। माय एते आम भेज देने छलै, हम खा लेलियै। खा ले, तोही संघोरि ले, हम कैला खाय? तऽ कैला नहि खेबै? हमर नहिरा से आ भेजने है। बोमियाइ जे हो, गाय जे बोमियाइ हो, तकरा खाय लए तऽ देबा पार नहि लगतौ, हाथ से में तऽ बजर गिर पड़तौ। अहीं के मुंह में लकवा धर हैं, धरतै। जाउ तऽ छमकबैत दिख रह खाली। हमर गाय है कोनो, अहीं के बाऊ वाला गाय है। हाँ तो- बाऊ वाला गाय है। बजबो करी हठो घड़ी लड़ झगड़ा कर के मूड हठो घड़ी। हाँ, तऽ जे कहाँ एकरा के घड़ी हम पटकम पटका करियो तऽ बड़ चिक्कन। सब दिन आ चुप शांत भऽ कऽ दूरा पर चलि एलियै तऽ ओहि लए एकरा सनकी चढ़ि जाइ। सब दिन सनकी। पैसा नहीं लाबै छी, गरीबे के जिंदगी देबै आय? तऽ पैसा सब दिन कतऽ से लबियै? हमहूँ तऽ कमा के। कर्जा वाला के तक जे कतौ कर्जो बर्जा देते 500 रुपया तऽ लऽ कऽ हमहूँ छम छम करबै गे। झूला मेला आयल है, झूला मेला में जाकऽ कचरी मुड़ी खबै आ तोरा देबो गे, तोरा देबा। हाँ, तऽ बियाह के लए कहि देबै, नहीं देबै तऽ बियाह एहन- तोरा एहन तऽ गरीब बाऊ के मतार हो जिंदगी। तोरा, तोहर गार्जियन तऽ बाऊ मतार हो। आँय तोरा तऽ बाऊ घर मतार वाला हो ना। हमर तोहर बाऊ मतार मतार। के लए नहीं दै हौ आय? छिछियौना वाला कहीं। छिछियौना वाला के, तू से छिछियल ही एक नंबर के। देखी, हम हमरा पीत लहर ना तो हम बेट खौकी आ रोट खौकी क देबो हम। कहि तोरा देलियै। पीत लहरी है? नहीं। तोरा पीत लहरी है? तो? जखनी तखनी तो रुद्र अवतार तो रहै छै महादेव जकाँ। दूटा पैसा कमाइ के औकात नहीं हो, बेसी बाजी छै। ये औकात नहीं है तोरे बर हो, नहीं रे भरल पुरल हो। हमर तऽ तऽ तोही नैया है खो भरल। तोही मोटो के हमरा भाई रह मोटे दे ना। भाई? भीख मांगवे, भीखे में खो, भीखे में खो। बाजार खसुआ के घर ने तऽ एकरा तऽ मुरी बिरी लगा दे बोले। ढौआ या बताही ना, ढौआ या तोरा से बताही। ना, तोरा से मुंह लगनाइ, गु में पत्थर फेंकनाइ सबसे नीक हौ। देखी तऽ हाथ में ने भुनाठी लागि गेलौ आ तोरे भुनाठी बाजार में लागतौ। गिर पड़लौ आ। तू निकी वाला। खौकी के धिया पुता कह के हमर सास ससुर सब एकरा चढ़ा देने, सब फोन कऽ के कहते बालू बेधमान के भगानो घर से, भगानो घर से। ओकरा बाप के घर नहीं हम बैठल। चल घरे, कतऽ चल, चल पानि पिया दो। घर में तऽ सबके बुरी दी लगा कऽ भेल। हट ना। जो ना वे बाटला रे, जो तोरो आँखि नहीं सुझाई है। हट ना, बकरी नहीं चढ़ते। अरे बकरी के पेट कहाँ भरल है रे? आज सुझाई नहीं है। मार तो फिर गाभिन बकरी है तऽ पेट है फूल। फूल नहीं, 2 घंटा चढ़लिएगा। कोना 2 घंटा 4 घंटा कर न, खाली एगो बकरी लऽ कऽ हरान रहै छै। गाय बोमियाइ हो मारि कुन के घास लाबाना में तऽ तोरा सबके नहि फुराइ हो। कथी कर चला बैठ के? हमरा कथी फुरत? हमरा तऽ ढौ चपत हट। गेल चला घास लबा। हाँ। कते लड़ा? ओ एक बजा आनने छै, जो न। पाछी के पानि पियल हा। ए, नौकर छियौ रे आँय? तऽ तू नौकर। देख देख देख, बकरी के बान्हो नहि अबै है। तू भगा दे आ। आ। छोरा कोनो कर्मक नहीं ला दे ने ने रस्सी ला या अर्रा ले, मुँह तऽ लागि गेलै। देखी कते तोरा से होशियार है। ओछान पर मुतै या, ओछान पर मुतै। काम ने धाम करे है, घर में खाली खाय ला मांगैत रहै है एकरा। आ जा। वही पर बैठ के रहबा। बान्हलियै या तऽ बैठ कर रहबा। की रे लडुआ, की हल्ला करै छै? हल्ला करै छै मालिक, दिन दुनिया जरै है तहिना होइ है। की भेलो? जोना कथी करै छै यार? कह। जोना घरे जो ना। की भेलो से? की हल्ला करै छै? बैठू ना मालिक, बैठू। एते बैसू? हाँ, लू ना, बैठू ना, लू। की भेलो ने, की हल्ला करै छै? की कहू मालिक रे, दिन जरै है तऽ लोक अहिना हल्ला कर। हमरा अखनी एहन नौबत आयल है जे 500 रुपया हाथ पर नहि। कहलियै हँ जे कनिका 1000 रुपैआ जे दीता तऽ हमरो कनि बेगरता भऽ जैतै। रे एखन पैसा कहाँ आय हाथ पर? हमरो हाथ तऽ खालिए अइ। हाथ खाली से तऽ बुझलियै मालिक मालिक भेलै आ नौकर नौकर भेल। हमसब कहुना बनिहार भेलियै, अहाँ कहुना मालिक भेल। तऽ कनिका 500 रुपैआ दऽ दैता कि ना, तऽ हमरा बेगरता होइतै। हे, घरमे नहि खाइ। रे हमरो घर में तऽ सएह छै, एखन लॉकडाउन छै ने ऊपर हमर से। मौगी। की कहियो, हमरो घर में सएह छै। ऊपर से तऽ मलकैन के अलगे फरमाइश रहै छौ, की कहियो। से तऽ मलकान के समझा देबै, कहबै जे बालू लडुआ के खाय ला नहीं है। ओकरा ससुरारि से अबै तऽ सब बहु ओकर खा जाइ, खाइयो ला नहि दै। कोनो उपाय नहि फुराइया हमरा जे हम कतऽसँ 500 1000 लू। तोरा तऽ पता छै हम ओना पैसा देवला नहि छियौ। हँ, तऽ कथी करऽ पड़तै? तऽ 500 ले तऽ कागज तऽ नहि बना सकै छी। ई बकरी तोरे छौ? हँ, बकरी अपने है, गाभी या या अर्रा या। तऽ एक काम कर ने, बकरिए बेच दही। बकरी? हँ, तऽ बकरिए बेच दही ने, जे आ पैसा भऽ जेतौ तिया बकरी लऽ कऽ नहि है। बात तऽ ठीके कहै छी मालिक। हँ, बकरी लऽ कऽ कैला जतऽ? बकरी तऽ हमर कीनल है, हम छियै अथी केने। एना करू, यहाँ जे हे ढौआ देबै बकरी के। बकरी गाभिन है आ गाभिन है। 3 गो के बच्चा बिया है, 3 गो के। तब तऽ कहै छियौ बेच ले बकरी के। तऽ बकरी के बेच लै छी, लाउ ने, 2000 रुपया देबै ने तऽ भऽ जेतै का? ई बकरी के 2000 दे, बुढ़िया बकरी के। गदिया के बुढ़िया बकरी आ छै, 2 गो छागरे होतै, एगो पाठी होतै, पहिलो बढ़ै से है। तोरा कोना पता छै दूगो छागर के पाठी हेतै? सब बेर होइ है। एके बेर कहि दै छियौ, देखी, 500 रुपया देबौ, देबाक छौ तऽ दे, नहि तऽ हम जाइ छियौ। या अच्छा, लाउ लाउ लाउ, लू बकरी, लू लू लू, लऽ कऽ चलि जाउ। ले। आ मौगी भेटतै तऽ मौगीके कहबै जे बेचलियै। हमरा कथी कऽ लेतै? हमरा कथी कऽ लेतै? हम ठीक। देखबै छियै ने अपना आपके। ई सब लऽ जाओ, बकरी के लऽ जाओ। ई लॉकडाउन तऽ आओर अफदे आइ, ई पूरा खेत में तऽ पानि तानि छै, कतऽ लऽ कऽ जइयै एकरा? ऊपर से मलकिनियो डिरिएतै। एक काम कर, ए सुन, एक काम कर, ई बकरी के तू ही राख। बकरी के हम रखिए? अरे मतलब पोसिया राख ले। फोन दे, फोन दे, बेच लेलियै 500 के तू बकरी ही ने। कहलियै ना जे दूगो छागर हेतै। हाँ। छागर हेतै ना तो एगो छागर तू रखिया, एगो छागर हमरा दऽ दिहे। पोसिया राखि लियै। हाँ, पोसिया राख ले तू ही। आ तोहर मलकिनी के बुझते छियै कते हाहर खरखर घर लगतौ घर में। हाँ। ताहि बार कहै छियौ, तू ही पोसिया राख ले। पोसिया राखऽ वाला बात तऽ है आ लेकिन सोचे की छी? एतबे पाइ में मलकिन मालिक, एतबे पाइ में हम बकरियो बेच लेलियै, फेर हम राखियो लियै आ मंगनी में कतौ से देखते उखते तऽ अरे तू हमरा बात बुझी ना, नहीं तो हमरा ओ 5 लगन ते हम चलि जेबो, नहीं तऽ राखे पोसिया। अच्छा ठीक है, ठीक है, जाओ जाओ मालिक, जोग जोग जेबो। हमर बकरी छै, सम्हारि के रखिहे। हाँ, होत। ओकर बकरी है है कथी नु कहबै छी? देखिए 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 ना। ढौआ है तऽ देखिए देखिए कर। हवा है, दियौ ना कनी है। कैला दियौ हैं? हमरा बेगरता लागल तो ढौआ ने दै छै। हम बकरी के बेचलियै तऽ हमरा 500 रुपया भेल है। हैं? नहीं, बकरी के बेचलियै? तऽ बेचियै ने। हमरा से पुछलियै अहाँ? तोरा से तोहर मालिक छै, तोरा से पुछलियो जे बकरी के हम हमर कीनल छलै, हम एकरा बेचलियै या। तऽ अहाँके कीनल छै तऽ हमरो अधिकार आ लगतै ने। मालिक कहलकै या जे बलू पोसिया राखि ले तोही, 500 रुपैयो देलकै या पोसियो देलकै। गे माय गे, ओहि दिन 6000 दै छलै तैयो हम नहि देलियै। बकरी कैला के बेच- बेचलियै? कैला आ बेचलियै तऽ बेचलियै तऽ लऽ जैती ने, ओ पोसिया फिर के ले लेलियै। तऽ पोसिया राखि लेलियै, बिया तऽ तोरा अपन एगो पाठी दऽ देबौ। तऽ हम खाय ला मालिक के पियै दऽ देबै। खाय ला पियै ला दिए, कते घाटा लागलै तोरा तऽ दिमाग तऽ हेबे नहि देखी कर- तागे, देखी दिमाग तागे। नहि मारै छियौ, नहि मारै छियौ। घोड़ा घोड़ी के मांस खैने छै गाय? तू खाली छै बकरी के। देखी तागे, देखी जे माय गे। दिमाग के गोबर आदमी धकरनी गौआ तऽ खा पी कऽ साँढ़ बनल छै, हमरा तोरे लड़ऽ लागि गाय। हमरा तोरे लड़ऽ लाग। देखी तऽ ढौआ, देखी तऽ बेचलियै हम बकरी आ बकरी। कैला बेचलो? हाँ। हमरा पुछला बकरी बेचलो ता? दादा, सब हमर मालिक के भऽ गेलै। तू बकरी चबे चलो कि हम? तो जाइ छलै तऽ बकरी तऽ कीनल हमर छलैया। तू किया छला? हाँ। हम चले पोसिया में उठा के लौने कि तू लौने छला? देखिए अब ले। गे दैया, गे दैया, गे ई तऽ कतऽ से कतऽ उठा कऽ धऽ देलकै। देखी तऽ बकरी हमर है। कनी लाइन तार में पटले से है ना तो भागले तो है। तऽ पोसने छै तऽ पोसने चाही ने, 100 रुपैआ दऽ देबो। कैला नहीं लेबे? ये सुनू ना, जे पैसा देने छलै ओ हम लऽ लेली। हाँ। आब अहाँ निश्चिंत रहू, चराब उराब नहीं, नहीं जाउ। ओ पोसिया लेने उहे चरे तऽ छोड़ि दे, चल। कैला? देखी तऽ अगर बकरी वाटे दिन चढ़ने छै से। छोड़ि दे हम आके दऽ दे पैसा, चल चल, छोड़ दे। दे दैया। अपने तऽ बकरी के हम चराबै। अगे पोसिया लेने छियै ना मालिक से, तऽ अहीं चराउ। गदा गे हे हरी बकरी ककरो खेत में पैस जाइए। हाँ, तऽ अपने सामान। गदैया गदैया, ये कोन पाप लागल जे हम बकरी के बेच देलियै? पेट जरै मन जरै तऽ लोकके एहन कर्म करा जाइ। ओते महगा बकरी बेचलियै, ओ हाथ से ढौआ बेहाथ भऽ गेल आ नौकर जकाँ फेर खटिते रहू। चल जाइ छियै बकरी के या चल। गदैया गदैया गे, बकरी हमरा चरब।